गाइस, स्वागत अछि अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉगमे। तऽ केहन छी अहाँ सब? तऽ उम्मीद करै छी अहाँ सब नीके हैब आओर अपन घरमे स्वस्थ हैब। जेनाकि अहाँ सबके पते छलै, काल्हि हमर बृहस्पति छलै आर आइ छी शुक्र। शुक्र मतलब शुक्रके तऽ हम ओना व्रत नहि रखै छी, शुक्रवारीके होइ छै ओना सन्तोषी माताके, तऽ शुक्रवारीके हम व्रत नहि करै छी। मगर आइ हमर त्रयोदशी छलै। एहिसँ पिछलो बेर जे बृहस्पति छलैए, मतलब 15 दिन पहिले जे भेल छलै बृहस्पति, तऽ ओहूमे जे छलै हमरा की कहै छै, बृहस्पतिके बृहस्पति छलै आओर प्रात भने जे छलै नेक्स्ट डे तऽ हमरा त्रयोदशी छलै। तऽ आइ हमर त्रयोदशी अछि, तऽ त्रयोदशीके पूजा पाठ हमर सभटा भऽ गेलै। मन्दिरो चलि गेल छलहुँ हेँ, पूजा पाठ सभ किछु हमर भऽ गेल बहुत नीकसँ। आओर जेनाकि अहाँसभ देख सकै छियै, हम एखन फलाहारमे की करै छी सेहो अहाँ सभके देखबै छी। तऽ एतऽ एहिमे अछि हमर दही आओर केला अछि। एहिमे हमरा बड़ नीक लगैए दही केला। अहाँ सभके केहन लगैए व्रतमे दही केला, तऽ अहूँसभ बतायब। हमरा दूध केलासँ नीक, कतेक लोक दूध केला खेतथि, हमरा दूध केलासँ नीक दही केला लगैए। तऽ एतऽ हमर पतिदेव जी जे छथिन, तरबूज छियै, तरबूज काटि के सेवामे हाजिर छनि हिनका तरबूज से। तऽ ई चीज तऽ कहब हम नहि कहब, हिंग सुइया नजरि लागि जायत हमर बरके से। हमर जे व्रत सब रहैया ने, तऽ ओहि सबमे ई हम कैमराके सामने नहि कहि रहल छी, ई हम सीरियसली कहि रहल छी। ई नहि जे अहाँ सबके ओहि दुआरे कैमरा दुआरे हम कहि रहल छी, नहि, बिल्कुल भी नहि छै ई चीज। ई चीज तऽ सहीमे छै। अगर हम व्रत करै छियै तऽ फलाहारीके जे एहन चीज होइ छै काटि कुटिके, बृहस्पतिओमे व्रत रहैए, तऽ अधिकतर हम एखन फलाहारी जे करै छियै ने, तऽ लगभगमे हम तरबूजे खाइ छी। ओहि दुआरे कियाकि तरबूजा पेटमे ठण्डो करै छै आओर एसिडिटी वगैरह सेहो सब नहि होइ छै। अहाँ सबके पते अइ, खाली पेटमे इंसानके गैस बनै छै। तऽ लगभगमे हम ज्यादातर आइ हम केला खा रहल छी, कियाकि बृहस्पतिमे केला नहि खा सकै छै। हम नहि खाइ छी बृहस्पतिमे, कतेक लोक खाइत हेतथि, मगर जे छै हम जे छै बृहस्पतिमे केला नहि खाइ छी। तऽ आइ केला आनने छलथि पतिदेव काल्हि 1 दर्जन आओर तरबूजो। तऽ काल्हि हम तरबूजे खेने रहौँ फलाहारमे आओर मखाना खेने रहौँ, आओर आइ तरबूज आओर ओहिमे 2टा केला छै आओर कनि दही छै। तऽ सोचलियै जे दही आओर केला हम जमेने रहौँ खुद दही शाममे, तऽ से दही मतलब ताजे दही छै, घरेमे हम जमा लै छियै आओर फ्रिजमे राखि देलहुँ, तऽ आओर नीक टेस्टी बनि गेल। तऽ चलू, बिना देरके हम जल्दीसँ फलाहार कऽ लै छी आओर तकर बाद हम अहाँके एकटा चीज आओर देखायब आइ, जे हम आओर की सब करै छियै। हमर जे छै फलाहार भऽ गेलै आओर एतऽ जे छै हम ऑनलाइन किछु मंगेने छलहुँ हेँ, तऽ देखबै छी अहाँ सबके हम की मंगबेने छलहुँ हेँ। क्या क्या मंगाई थी जेठिया? कहू तऽ की मंगेलियै? बाबूजी। तऽ रुकू, अहूँ सबके देखबै छी हम एहिमे मंगेलियै की। तऽ एकरा पहिले हम अनबॉक्स कऽ लै छी, मतलब एकरा खोलि लै छी पहिले, तऽ अहूँ सबके देखबै छी खोलिके बैक कैमरासँ। तऽ हमर किछु मिछ कनि मनि बट सावित्रीके तैयारी सेहो भऽ गेल अछि शुरू। जेनाकि अहाँ सब देख सकै छियै, ग्रीन कलरके हम मंगेलहुँ हेँ। तऽ एतऽ हम हिनका कहने रहियनि जे कनि हमर वीडियो शूट कऽ दिअ, तऽ फेर हम खुदे कऽ लेलहुँ, कियाकि ई जे छलथि ने बहुत ज्यादा बिजी छलथि अपन काजमे, ताहि दुआरे। हँ, हटा दे। तऽ ऋषु ई नाम हटबैके कहैए जे ऋषुके जे छै 6 महीनाके बाद बर्थडे छै, मगर हमर ऋषु बाबू जे छै ने, से की कहै छै, बर्थडेके लिस्ट एखनेसँ बना कऽ रखने छथि जे ककरा ककरा बर्थडे बजेतथि। खैर, ईसभ छोड़ू, जे भी छै एकर बकवास छै ई बात, हमरा ई सबमे पड़बाक नहि। तऽ खैर, हम ई मंगेने छलहुँ हेँ मीशोसँ। ग्रीन कलरके ई इयरिंग अछि, देख सकै छी अहाँसभ, बहुत सुन्दर अछि, बहुत सुन्दर, मतलब एतेक सुन्दर अछि, हमरा तऽ बहुत नीक लागल। आओर ई जे छै, मतलब एहिमे इयरिंग आओर गलाके सेट आयल अछि। रियलोमे ई बहुत सुन्दर अछि। सामनेसँ जेहन कैमरामे लगैए, रियलोमे ओहने सुन्दर अछि। आ बहुत सुन्दर छै, बहुत प्यारा छै ई। तऽ ई हम बट सावित्रीके लेल मंगेलहुँ हेँ, ई गलाके सेट आओर ई कानवला अछि एहिमे। ठीक है, चुप रह, आपसे मैंने नहीं पूछा मैं किस चीज़ में पहनूंगी। तऽ ई जे छै, आओर ई आइ मतलब आइ हमर आयल हँ ई नथिया। तऽ ई नथिया हम ऑर्डर केने रहौँ, तऽ ई शायद हमरा मीशोएसँ हम इहो लेने रहौँ। तऽ ई हमरा ओतेक पसन्द नहि आयल हँ। खैर, हम देखै छियै पहिरके, अगर हमरा ई नीक लागत तऽ हम ई राखब, नहि तऽ एकरा हम रिटर्न कऽ देबै। मगर हमरा ई हार बहुत नीक लागल छलै। बहुत दिन पहिलैए आयल छलै, मतलब एक सप्ताह भऽ गेलै ई हारके अयला। तऽ कनि कहलहुँ अहूँ सबके साथ कनि शेयर कऽ लिअ। आओर ई नथ हम सेहो मंगेलहुँ हेँ, तऽ ई नथो काफी खूबसूरत छै, मगर हमरा फेसके अकॉर्डिंग हमरा ई पैघ लागैए। खैर देखियौ। आओर ई किछु मिछ इहो से मैच करै छी। ई जे छै गलाके सेट, एहिसँ कनि मैचो करै छै एकर स्टोन वाइज। बाँकी देखियौ, हम एकरा रखै छियै कि रिटर्न करै छियै। तऽ हम इएह सब मंगेलहुँ कि कनि मनि छोट मोट हमर शॉपिंग जे छै बट सावित्रीके शुरू भऽ गेल अछि। आओर अहूँ सब जे छै बट सावित्री जे करै छै, अहूँ सबके की शुरू तैयारी शुरू भऽ गेलै कि की नहि, की सब कऽ रहल छी अहूँ सब, तऽ अहूँ सब बतायब जरूर कमेंटमे। तऽ साँझके बाजि, साँझ कहै छियै, रातिके 9 बाजि बाजि गेल है। आओर हम जे छै आइ खानामे की सब बनेलहुँ हेँ रातिमे। तऽ हमर पतिदेवके खाना पीना भऽ गेलै, तऽ ओ ऑफिसके काज एखनो कऽ रहल छथिन, कियाकि हुनका 9:30 बजे मीटिंग छनि एकटा। तऽ खानामे हम की बनेने छलहुँ, तऽ अहाँ सबके देखबै छी। हम रोटी खेलहुँ हेँ ताबे, आब चावल नहि खेलहुँ हेँ, तऽ जाइ छी आब चावल खाइ लए। तऽ देखबै छी अहूँ सबके बैक कैमरासँ। बनेने छलहुँ हेँ दालि आओर ई करैलाके भुजिया हम दिनेमे हिनका लए बनेने छलियै, तऽ कनि बचि गेल छलै। आओर ई छै मतलब आलू गोभीके सब्जी, आओर एहिमे अछि चावल। हमर पतिदेव खा लेलथि हे, आब हमरा लेल अछि, हमर बेटियो खा लेलक। आओर एहिमे अछि पापड़ आओर कचरी जे हम छनने रहौँ, दालिके कचरी अछि, चना दालिके कचरी अछि, आओर ई पापड़ अछि। खैर, हमरा लेल तऽ बहुत सारा अछि, हम एतेक नहि खेबै, एहिमे से 2 टा खेबै, बाँकी राखि देबै, कियाकि व्रत सबमे नहि होइत रहै छै खायल। तऽ हमरा सबके रातिके खेनाइ इएह छै। हमरा सबके देखेलहुँ, हमरा सबके आइ खानामे छै दालि भात आओर आलू गोभीके सब्जी आओर पापड़ आओर दालिवला कचरी। आओर किछु सामानो सब अनलखिन हेँ, आलू वगैरह मण्डीसँ, तऽ सेहो छै हमरा रखबाक। आ बाँकी रिशुके लेल बिस्किटो सब अनने छथिन। तऽ बैक कैमरासँ हम देखबै छी अहाँ सब। मे गेल छलखिन हेँ हमर हसबैंड मार्केट, तऽ बिस्किट अनलखिन हेँ रिशु लए। आओर एहिमे रिशुके कनि बेफ चिप्स छै एहिमे, आओर एहि सबमे आलू छै। एहिके अन्दरमे की छै यौ? जिलेबी। देखियौ, हमर जे बर जे छै ने यार, की कहू अहाँ सबके, जिलेबी एहिमे आयल आओर ई एहिमे रखने। तऽ आइ अगर हम नहि देखतियै तऽ पतो नहि चलतै जे जिलेबी, कियाकि हमरा सबके साँझेसँ प्लान छलै, सॉरी, साँझसँ कहै छियै, काल्हिएसँ प्लान छलै जे आज दही जिलेबी खेबै, जे ओहि दुआरे हम दहियो जमेने छलियै यऽ। तऽ फिलहाल एकरा ऊपरमे राखि दै छियै। कहू यार, कते ई भूल चूक छथिन। अहाँ मानै छियै कि नहि, हम अहाँके जिन्दगीमे एलहुँ तऽ अहाँके जिन्दगी सवरि गेल हैं? कहू, आइ एखन हम नहि देखतियै तऽ अहाँके पता चलितै हैं? नहि, केना पता चलतै? केना पता चलतै? अहाँके नहि लेने रहियै जेना छै, तऽ ई लेने छलखिन हेँ, एकर बावजूदो हिनका नहि पता छलै। आइ हम एखन ई नहि देखतियै सब्जीवला तऽ पतो नहि चलते जाहिमे कि। अच्छा, अभी समोसा खाने का टाइम है कि खाना खाइए रे? तऽ एहिमे धनिया पत्ता, अदरक, टमाटर आओर की छै, प्याज छै। बाँकी हरी सब्जी छलै, ताहि दुआरे हरी सब्जी नहि अनलखिन हेँ। तऽ मेन इएह सब छलै जरूरत, तऽ से सब अनने छलखिन हेँ। बाँकी 1 किलो काल्हिओ प्याज अनने छलखिन, तऽ देख सकै छी अहाँ सब, हमर बास्केटमे राखल यऽ टोकरीमे। आओर अरिशु, अहाँ किछु कहियौ, आइ अहाँके खाना केहन लागल? नीक। वाह, मैथिली में बोलिए आपको मैं नीक क्या बोली? हाँ, एनाहिए कहियौ, की लागल? वाह रे वाह। रिस रिसु, अहाँ कचरी केना खेलियै? एगो बात कहू, कचरी अहाँके केहन लागल? बहुत अच्छे लगे। ऐसे नहीं, मैथिली में बोलो, भाषा अपन हमारे भाषा में बोलो। कहियो मम्मी बड़ नीक लागल हमरा कचरी। बहुत नीक लागल हमरा कचरी। वाह रे मेरा क्यूटी बाय। और कुछ कुछ बोलो, आपको बोलना आता है ना? कहियो किछो कहियो। मैं खाना बना रही हूँ। ये फिर हिंदी में आपने बोल दिया। अहाँ के लेल पप्पा की सब अनलथि है? जलेबी और चिप्स और बिस्कुट। मैथिली मैथिली में बाजू। कहियो हमरा ले पप्पा बिस्कुट अनलखिन, जिलेबी अनलखिन, चिप्स अनलखिन, कहियो है ना। हमरे पप्पा बिस्कुट आना और चिप्स और। तऽ एखन ऋषुके प्रॉपर मैथिली नहि होइ छै बाजल, कनि मनि हमरा सबके सुनै छै तऽ वएह बजै छै। जेनाकि कहियो काल हमरा मार्केट जेबाक रहैया तऽ हम कहबै यौ आइ हमहूँ मार्केट चलब, तऽ इहो ऋषुओ कहत जे हमहूँ चलबै मम्मी। तऽ किछु मिछ कनि मनि भाषा अबै छै बाजल, बाँकी प्रॉपर मैथिली तऽ प्रॉपर मैथिली नहि होइ छै ऋषुके बाजल। तऽ फिलहाल ई वीडियोके हम एहिठाम करै छी एंड। अगर अहाँ सबके ई वीडियो नीक लागल हुए तऽ चैनलके सब्सक्राइब करबै, वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करे। तब तक बाय। तऽ वीडियो के अहाँ सब लाइक करबै, चैनल के सब्सक्राइब करबै। बाय बाय। तऽ वीडियो के लाइक करबै, चैनल के सब्सक्राइब, वीडियो के लाइक करबै, चैनल के सब्सक्राइब करबै और तऽ मिलब अहाँ सबसे हम नेक्स्ट ब्लॉग में। Bye bye.